आयब की हम छठी घाट पर लौंडा नचबाई बये ननदो। आयब की हम छठी घाट पर लौंडा नचबाई बये ननदो, कि नंदो रे आ छठी माई के थरिया हम हूँ देबै ननदो, ए नंदो ये आ छठी माई के थरिया हम हूँ देबै ननदो। कते खुश लगै छै अनी के। एहि बेर अहाँ ठानि लेलियै? ठानि ने किया लेबै ये? छठी मैया से तऽ हम इएह कहै छियनि कि हमरा गोदी के भरि देथिन, जाहि पर हमरा ललसा लागल है से मांग के पूरा कऽ देथिन। हर बेर जे हिनका जोड़ा नारियल केरा के घाउर आ ठकुआ पका के चढ़ेबनि, हैं, तब ने साल साल हम पूजा पाठ करै छियै छठी मैया के। अहाँके मनोकामना एहि बेर जरूर पूरा होत। देखबै अहाँ एते मन दिल लगा के पाबनि कर रहल छियै ने, जरूर पूरा होत। न नहि, हमरा खाली अहाँ जे आशीर्वाद दियौ जे धराक दै हमरा जे बौआ भऽ जाय पेट में। ये भौजी, बुझलियै? हम की आशीर्वाद दू? तऽ छठी मैया देथुन। हाँ हाँ, हुनके कहियौ दिल से, अहूँ मांगियौ रे मंगल। आ हमहूँ मांगै छियै। तू सब कथी करै छै? आय जल्दी जल्दी करबे से नहि होताउ। गे, छील रहल छी अभी गे। छील रहल छै तू? ये चुरबा बौआ ये। हाँ भौजी। हे छठि घाट पर अहाँ हमरा संगे रहब, बुझलियै? हाँ हाँ, कोई नहीं तऽ दिक्कत नहीं। पोता से फटाका फोड़ि कऽ जे है देह पर फेंक दे है तऽ हमर साड़ी के कोर जरि जाइ है। अच्छा नहीं। हाँ। हेते हेते। ताहि दुआरे अहाँ लगे में रहब, पजरे में बैठल। चिंता नहीं लियो भौजी, चिंता नहीं लियो। बुझियौ आँय झोचिया सब ठीक से नीपू। हम पानि दै छी, अहाँ नीपू। किया नीक से पूरा चकचका मिला दियौ देबै ना। ये घाट के हाँ, ये सजा भौजी। देबै। नादुर नीक। कहलकै हन कि 36 गो हरन लगतै पूरा घाट पर, 36 गो। 36 गो हरन लगतै? हाँ। बाप रे, तब तऽ कते नीक लगतै छठि में। आ मरकरी से बजतै, प्रोग्राम से हुए वाला है। बोरा बिछा के बीच बिछा में अपने दुनू गोरा बैठब। अच्छा, दुनू कोई ननदा भौजाई। आय ननद भौजाई दुनू कोई बैठब? आ बीच में जे धोतिया बजतै ओकरा तक खींच के हम जे बीछ लेबै, बीछ लेबै, बीछ लेबै। अहाँ से जे लगतै ना तेकरा तऽ तेरहो करम बिता देबै हम। हाँ। की रे मंगरुआ? मथमान देबै हम घिउ नाही। कहाँ गेलियै? कहाँ गेलियै? कहाँ गेलियै? कहाँ गेलियै? कहाँ गेलियै? नीक जकाँ करू ने। देखियौ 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 मनसा के। ये यो हाय ये दबरल छै। बदला गेलियै एक भीसरा के कहली जे तगारी दऽ के आबू एखन। आबै छलै दोगल से गिर गेलियै। कथी दोगल आबै छलै से गिर गेलियै। तऽ आरामे से ने। कोनो काज केने छी अहाँ? काम के नहि, काज के दुश्मनी अनाज के। आय ये न नहीं। की ये भौजी? अहाँ के भैया से कुछ नहीं हुए वाला है। धुर जाओ। हाँ, हाँ। तो मेरे बात करते रहो, हटवा जैसा। की बात करबै ये रमान सा? इधर या, इधर या। गोबर खोबर जे भरि थरिया खाइ छै आ हमरा अखन तक धिया पुता नहि भेलन से किया? अपना बेर तऽ कोशिश करै छै, अखन तऽ हम बच्चे छियै। बुझियौ आय ई जिंदगी भर जे कोशिश करैत रहतै छड़ा कहिया होतै? आइ कहो ने, कहिया होतै धिया पुता हमरा? तें ने चाहै छै खूब जल्दी भऽ जाइ छै, अपना बेर खूब लागल रहै बाप छियै। रे, दोसरा मर्दबा के देखै छियै कि बियाह कऽ के अबै है आ 6 महीना में कनिया ओकर जे तऽ बच्चा मे गर्भवती भऽ जाइ है। आँय, बच्चा छली तऽ यहाँ किया केलियै हमरा से बियाह? टाइम टेबुल से करती अहाँ। हम्म? आशा बटिया जोहैत जोहैत हम रहि जाइ छी जे मर्दबा अब हमरा संगे हाँ रे ही ही रे करत आ से राति गुजर जाइ है आ फोफकारी मारि के सुति रह जाइ। आँय, एना में धिया पुता होतै? एना में होतै? छियै की करै नहि छियै? बता कहीं के शांति बूटी खा के पड़ि रहै है ई पलंग पर आ हम जे है ओनाहिते निठल अनाइत भरि राति कुहरि कुहरि के रहै छी का, कुहरि कुहरि के। जय भौजी। केना हमरा मन के बात पूरा होत से नहि जाय। की कहै छियै न नहि? जे करे के जल्दी करू, लेट भेल जाय है। सब देखै नहि छियै? बना लेलखिन। एक भिनसर के तगाई लऽ के आउ आ से अखनी मनसा एलै ना। लिअ, आनि लिअ तगारी, लिअ ना। एहन तऽ डोललहुँ तगारी। लिअ। कोनो काज के नहि छी अहाँ, जा कऽ बकरी चराउ आ बतू लऽ कऽ जे अथी करू, भुका के हमरा छोड़ि दैया का। लिअ। ओ तऽ बबटुरबा बाबू हमरा कपार में साइ देलकै 2.5 हाथ मर्दबा। नहि तऽ हमरा मन छल कि 5 हाथ के मर्दबा से बियाह करती, से सब मन हमरा पूरा होइत। गे दाइ, गे दाइ, घाट बना के तऽ चलि एलखिन, आब जाइ छियै नीप पोति देबै आ तब जाके जे छै से ओहि दिना ठीक रहतै। देखो सब भरि गाँव के लोक देखो सब तऽ अथी कऽ देलकै। हमर घरवला कहलकै जे एहिठमा घाट हम बना देलियै हन ओहि कोना पर, देखो इहो सब छिलै छै। गे दाइ, गे दाइ, देखो देखो ढिठलही मौगी के देखो, आँय आइ मनसा के देखो, आइ छौरी के देखो। की है? छौरी मौगी केने छियै? एना जे अहाँ बजल से की बात है ये? की बात छै? बड़ी ढिठगर से अलियै हन आ चतुर जगती आई घाट के निपैला। ई हमर से आइ 4 दिना से घाट के छिललक हन, छानलक हन। अब तो हमर छै कि अहाँके सएह के छलै? की कहलियै? अब तो हमर छै। गे दाइ, गे दाइ, फटल फटल नहि अहाँ बाजि सकै फटल छी। फटल नहि बाजि सकै फटल छी। ओ नहि बाजै, यहाँ बाजै छी। हम दुनू ननद भौजाइ मिल के ई साफ केलियै, बनेलियै घाट। चुप रहू। अहाँ जे छै से साफ केलियै हन, ई हमर से जे छै से साफ करऽ गेल हन आ तब आयल हन बचिया। ई बड़ से वाली, ई बड़ से वाली, हम से वाली नहि। गै, एक रति लाज शरम नहि छै, 1.5 बीता के से छै आ ओकरा से कहानी घाट बनै छै आ घाट निपै छै। देखा तऽ एतऽ से एतऽ तक, आ एतऽ तक जे छै से हमर छै। ये धोतिया, ये 1.5 बीता के से पर हम राज भोगै छै गे, ये राज भोगै छियै। हाँ, तऽ राज भोगते रहे तऽ तें अइले जे छै से घाट पर के धोतिया, लाज शरम नहि होइ छै दोसर के बेसी बनायल। बाजू नहि अहाँ, बड़ धोतिया बाजै छियै। तू होबे गे। बाजि नहि सकै छियै। धोतिया तू होबे। घाट पे आके हल्ला कर छी अहाँ सब कि घाट छिलब? बाबा, अहाँ नहि बुझै छियै अहाँके तऽ बात। बुझल यऽ जे अहाँके भाय आबि कऽ 4 दिन से जे छै से घाट बनेलकै हन आ तब देखियौ धोछिया मौगी के आ ओहि धोछवा के आबि केहन के धोछवा के कहलकै? आ बड बाजै फेर छियै, कहै हमरा छी नीक से नहि के होत। अहाँ धोछवा नहि कहि सकै तऽ? छी। नहि तऽ हम जे एगो से दूगो कऽ देब। हाँ, है, हाँ, की भौजी, बजै? हम कहै छी, है, की बजै? है, की बजै? है, की बजै? है, की बजै? गै, है, बढ़िया से खिचाइ देबो। खिचाइ कऽ खिचाइ देबो, हाँ। खिचाइ कऽ खिचाइ हाँ, देबो। भैया, समझाउ ना हो। लाज शरम समझेबै नहि होइ तऽ छौ। गारि देतै ना। केना कऽ चुप रह समझेतै? ई डेढ़ हाथ के डेढ़ मर्दाना हाथ के सब गारि छै। देतै। हे, जादा भरि मुँह पर थकुल देबै। हैं? लाज शरम नहि होइ छनि धोछिया के। हाँ, हैं? ये धोतिया, दोसर ये धोतिया से तू के छै, घाट ये धोतिया तू छै। हे, बाप रे बाप। फेर हमरा से के छोड़ दी। हमरा से के छोड़ दी। ये धोतिया, ये तोरा गाड़ी नहि दै छौ। ये झाड़िया। ये बाप तो ये चला ना, ये चला ना। हमरा से के बाप तो घाट छिलेली से तऽ आके हल्ला करे रहियै। कथी समझै छियै? ये उताना खुली तो से जेतो। झाड़िया, ये लाजिया। छोड़ दे, छोड़ दे। हमरा 1.5 हाथ से के मार बैठा। ये भौजी, कैला अहाँ झगड़ा झगड़ी करै छी, हैं? हे रे रे मंगरवा, और त्योहार के ऊ दिन बस आयल तऽ तोरा है। छोड़ देबै किया, आँय? हैं? ऊ घर पर तोरा छोड़ देबै। की? अहाँ जाओ, अहाँ अपना भैया के बोले ना आओ। आइए जे छै से मौगी के 13 नाती ना, ना, जा ठीके कहलियै ई बात, ई सब अकेला जाओ तो। समझ के की हम छोड़बै नहि। हाँ, हम छोड़बै नहि। खिचाड़ के खिचाड़ देबै। भौजी, आइ ये तोरा भेंट ये घाट पे करा देबै अहो छै। बाबा, ललमुनियो चाची कऽ लेतै, इहे करे रहियै। ए, कथी है? आ चिल्लाते है नहीं। आइयो एक तो हमरा बेटी के बेटा के से के हमरा अपने 5-7 गो औरक होइय तऽ एतऽ से ओतऽ तक जे छै से बना लिअ, की तोरा बुझाइ दै छै? टाइम देबो। है, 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 है। हमरा से के छोड़ गे। ये बेला दिया। ये नीप छन। My गे। ये मसा के मार देलकै। है, ये हमरा से के पागल छै का? ये ला। ये भौजी, ये। ये पकड़ ला। ये नीप छन। बाप रे बाप, हे, कबड्डी खेले ला अहाँ सब एली, हाँ? हे, छपा देबै हम। छपा दे धोतिया के। ये, कबड्डी खेले ला एली हन अहाँ। उधर आओ ना। ये भतरवा नहीं गे। कनी आराम से, आराम से। अहाँके बीमारी ऊपर भए जेतै, आराम से। आ दू खंड का डेढ़ हाथ के से के एकरा कह हमरा से के देबै तू। कर दै छी हम, कुटि देब हम। गए, गए बतैया, गए। मरबे हम, कुमारे रहबे, बियाह रे कहियो त कोई ने कहला से, तोरे कहला से। ये तोरा करा से गे। हां, कोई ने पूछो धो। हमर नाम के बियाह धूमधाम की दू चार थप्पड़ धीरे देने होते। बाप रे बाप, हमरा बाऊ के दू चार थोपी लागि गेलै। हट जा, बीच में तो कम से कम तू रख क्या हमरा पकड़ ले। आय एक तो पलट के साथ हमरा हथिया के मारलको तोरा, के मारलको? कहलो कौन कौन गए? देखियो हैया ई डेढ़ हाथ के ई मनसा जे है हमरा उठा उठा पड़े लखन, एकरा ठीक करू। ओ ई एकरा तो हम छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, बड़ मार लगा, छोड़ दो, छोड़ दे एकरा। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। नहीं छोड़बै यार। हमरा बाऊ के मारबी? हमरा बाऊ के, हमरा बाऊ छोड़ एकरा, एकरा खून आबि हाथ में। बढ़िया केलक, किया मारै छियै? ए काट देबो, काट देबो। हमरा से के कुछो नहीं कह सकै छी, खून खतरा भऽ गेल। गर्मी बुकले है तोरा दुनू के हैं? तोरा पोखरी में डुबू के ए ए तू के बुझै छी रे? ए हमर बाऊ अकेला एते घाट पर तो तू सब मारबी? खून बहा खून हम निमलाहा भो जाए सबके, जे छै से निमलाहा के बहू भो जाए। हाँ से हमरा शौक, हमरा भेलू नहीं। घाट छिलौ छाटि के हमर से शुकुर मना हम नहीं छलियो टाइम पर, नहीं तो पुटी पुटी काटि देती आइ सबके। हमरा से के देखियौ, उठा उठा बजार लखन। ए इधर आबो, इधर आबो, देख लियो, देखियो उठा उठा के बजा लके हन। वो गे। कस के वो जोर के के जुनानी के जेतै। चाची, ए भौजी रुकू, ए भौजी हेजा में चल जेतै, भौजी, एक टुनकी में चल जेतै, ए, सुनू ओकरा ना। कचरी भऽ जेतै। तोरे जेता टुनकी में। हे, मुंह संभाल के बात, मुंह संभाल के, नहीं तो खूनम खून कऽ देबो एक सबके। मार देबो खूनम खून। नहीं छाटि हो देबो, छुटका कऽ देबो छाटि। ए किया लड़ के रे तबा बना के भौजी के घाट पर। ए, तोरे नाम में भूसवा चढ़ेबो, छठी मैया के भूसवा। तोरा नाम ठकुआ चढ़ेबा, ठकुआ। ये चढ़ेबो गे, ये चढ़ेबो गे, ये चढ़ेबो। सरकार जगह ये पांच हाथ के। तू छोड़ दे, हम मारे दे एकरा। पूरा बहा देबो। ए ए सुनो संग सरवा कहाँ से? ए, मार देबो सोझे छाटि में, काट देबो। कुत्ती कुत्ती छाटि में छुचका कऽ देबो तोरा, छुचका। तोरा से पहिले भौजी, ए ए भौजी, ए ए की कर खाबो? जा मौगी, जांग में ताल जांग। लागने लगे यस देखो तो कितना गोरा देखे है लगा के लोग आ गेले। चुप, कबड्डी खेले ला एलिए। ए भाई पहिले संग, ए भाई सुन, ए हमरा घाट पर के आबै देखै? हमर बात आइ नहीं सुनबा? छोड़बै। हमर बात सुनबा कि नहीं सुनबा? लागे कोदर। ए हमर बात सुनबा कि नहीं सुनबा? की कहै? की कहै? सुना। कहा। ई जे घाट छै, अरे सब समाज मिल के छठ मैया के पर्व करबा तऽ नीक लगता ना। हाँ, कि एना उठम बजरा, तू ओकरा कपार फोड़ दे, उ तोरा कपार फोड़ देता, ऐसे नीक होता? मनसुखा भैया, बात इतने भेले, अकेला छले भौजी, आ जेहते तंग करे लगले, मार पीटे लगले। नहीं, ई ई सब सब मिल गलत के बात मंगलवा छै। सामने चले। ई सब ओकरो हम समझाबै छै, देख, अरे हिल मिल जुल के घाट छील बनाब, छठ पूजा कर, ऐसे नीक कहता लोग अच्छा, कि अहाँ एना कहियौ बौआ। उठम बजरा। 4 दिन से हमर से खटले रहे घाट पर, छिलके छालके निपलके पोतलके। हम खुद आइ देखलियै। ओइले आब छेक लेते तऽ ओकरा खोल की देबै। भऽ गेलै? ओइ बेला जाके नीक नहि होते रे बाप रे, हमरा से के मार बैठल रे बाप रे रे, ओकरा से के कथी भऽ जेतै, कथी भऽ जेतै, कथी भऽ जेतै, कान भऽ जेतै, ओकरा टुनकी में चल जेतै, हेजा में चल जेतै, हरहरी बजर खसतै निमझानिया के भौजी। से के। की भेलै? ओ की भेलै? ओ ओ ये ए की भेलै? जा ओ माय गे। ये ए क्या हम सब बेहोश भगल रे बाप, हर राजा, हर राजा और रानी के भैया। केना छोड़ के तू चल गेला हो बाप रे। रे गांव घर के लोग खाली टुकुर टुकुर ताकैया हमरा सह के देख नहीं रहल है इलाज करबे कोई नहीं लऽ जा रहल है पानी लऽ के आने देने रे ये हमरा सह के मुंह पर पानी देलक रे बा उसमें था वो राजा हो राजा ठीक था ना हाँ? ठीक छै भैया कबड्डी खेले आबै छ घाट पे हाँ? मायगे हमर से नीक भऽ गेल नीक भऽ गेल हमर से हे चौठी चान जा भैया हे, हे। भैया के थोड़ा नहीं रे छोड़ रे रे उताने खुइचल बड़ा जुआन पागल भऽ गेलै सब। रे जुआन की करबै छियै क्या क्या से रे कम नम करी गए कस्या नहीं समरे ठोकान हैं नहीं सिया समरे तोरा ने बहुत समझौ रे का हमरा रे चल तोरा ने बहुत समझौ हमरा चल सिया कर दे कस्या भर दे गए रे क्या शर्मा शांत रहू अहाँ सब रे छोड़ दो हम तोरा रे छोड़ दो की सोचै छै बाप रे बाप मार के रख दे रे बदला पकड़ ले हमरा ऐ शांत रहो ऐ शांत ऐ शांत रहो शांत रही रे शांत रहो ए, ओकरा बोला ऐ के भौजी इधर आओ भौजी इधर आओ मर्दावा नहीं तो तू लड़ने घुरे छ ए, शरम नहीं लागे तोरा हमरा की शर्म लगते हमरा पूरा गांव घर के लोग देखे कि नहीं देखे आगे ऐ शांत रहो थू कर रहल छै ऐ हमरा से के देखू वो भौजी, बात ऐ भौजी, ई चक्का छबा चटीरा चकठरा तोहर अब चकठरा जे भेल है से भेल है, बंद करू ना झगड़ा फैसला करू और नहीं फैसला छोड़ ना रे पैसा छोड़ हम तो लड़े लाई यो आता इधर यो इधर आओ बैठू कहियो समाज कहियो हमरा से के वो बात ओ मन सुखा हाँ तू फैसला कर दे हमर सके हाँ करू हाँ हम फैसला करबै समाज के लोग हमहूँ जाइ छियै हाँ, तऽ कहियौ। हाँ, चल तोरे हम माने सुना छौ भैया सुना भैया तू कान खोल सुन ला भौजी ठीक छै, ठीक भौजी छै। अहाँ सुन लिअ हाँ सुनै छी बोलू देखियौ घाट अहाँ सब मिलके छिललियै हाँ छिललियै नीक काम के लिए पुण्य के काम के लिए हाँ। हाँ पुण्य काम के लिए मगर देखियौ ई छठि पूजा के त्योहार के समय छै है ना अगर आहे घाट छिलल तऽ की भऽ गेल हाँ जब ई आके एलगिन तऽ अहाँके पुण्य न होत अपना सुखे ने हम छिललियै देखियौ कहलियै घाट अपना बनेलियै सुखे से अगर छिलबै तऽ ओ पुण्य नहि हैत देखो अरे बा। दूसरो के सुखे के करबाक तऽ चाही बोलू अहाँके काम कहै के मतलब की है मतलब की बोलू छै बोलू हमर कहै के इएह मतलब है कि एक इएह तरफा नहीं बजिए एक तरफा नहीं बजिए एक तरफा। हाँ। हमर कहै के मतलब इएह है कि हीर मिल जुल के छठि पाबनि करू नीक रहत एना जे उठम बजरा अहाँ एकरा कबार फोड़ि देतै ई आ ई एकरा कबार फोड़ि देतै से नीक कहतै कोइ तऽ की कहै छी हँ से झगड़ा उगड़ा नहि करू अरे दुनू गोटा मिल जुल के छठि पाबनि करू हाँ, सही इएहमे कहै। नीक रहत आ लड़बै झगड़बै कपार फोड़ा फोड़ा करबै तऽ नीक कहत बुझलियै भौजी बोलू अहूँ ने सुनि लिअ देखू घाट बनेलियै पुण्य के काम के लिए अब की भऽ गेलै अरे अहों घेरा रखबै भौजियो घेरा रखती अरे मिलजुल के पाबनि करू ने हँ आ झगड़ा करे से की होतै किछु हैत से तऽ तू ठीके बात सब कहै घंटा छी। के फोड़े देखा, एक घंटा, देखा, एक घंटा। गौवा समाज लोग सब देखै छ है ना एक दू घंटा साँझ में आ एक दू घंटा तोरा भोर में भऽ जेतै हाँ बस ओतबे इएह रहै चारि पाँच साल भर घंटा के बात है में साल भर में ई छठि पर्व आबै छै आ ई छठि पर्व में झगड़ा करै छी नहि नीक बौआ, कहत ई कोइ? बात तऽ ठीके कहू अहाँ। कहलियै। नीक कहत सही कहे भौजी जा भैया उठ भैया तू उठ झूठे के लिए अब जा दुनू भाई मिल के गला गला जोड़ी कर कसम खाला छठी मैया के क्योंकि आए के बाद नहीं तू सब झगड़ा करवा गई गाँव में गुनालाल हाँ आइ के बाद झगड़ा नहीं ने करबी ना हमहूँ नहीं करबो तोरा से गलामी आ ताली फेर से देखी फेर से झगड़ा चल गई फिर हमरा ई भेटल पिछड़ गेलिए। आगा पिछाड़ि गेल। पिछड़ गेलै, पिछड़। आवा आवा आवा। भौजी, अब अहूँ दुनू दियादनी मिलके गला जोड़ा जोड़ी कर लियो और जे भए गलती आपस में मान लियो। जोनो जोनो। आवा भौजी। बहिन, जे गलती सलती भेलै से माफ कऽ दिअ और अनजान में आबि कऽ अहाँके हम गारि देलहुँ, अहाँ हमरा गारि देलियै, लेकिन ई छठि पाबनि तऽ सहिए सबके लेल होइ छै। हँ ये दियादी, आँय? कोनो से गलती भऽ गेल तऽ ई छठि पबनी सब आदमी के हिल मिल के करे के चाही आ देखिए आपस में लड़ि झगड़ि लेलियै। आँय, लोग सब देखते तऽ हंसबे न करतै। सहिए कहै छी। झूठो के आदमी आ झगड़ा लोग करै सब छै। तऽ हंसबे करे है, सब्सक्राइबर सब से हंस यही कर। सही। ताहि दुआरे एहन काज नहि करे के चाही। हँ, अखन तऽ कोई नहि देखै छै, अपना दुनू गोटा छियै तऽ चलू ई बात गाँव में नहि केकरो कहै के ये छै। दियादी। हँ ये बहिन, भुसबा के चाउर अखन तक नहि पिसलियै हन। नहि पिसलियै। आ यहाँ अंगना में जाता है तऽ चाहे छियै ओतै जाके हम भुसबा के जे आटा ये पीस। बहिन, ये एम ये हम तऽ जाता धो देलियै हन, एम भुसबा के चाउर हमरे ओहिठाम पीस लेब। प्रेम से बाजू छठी मैया की जय, नाथ की जय, देव की जय। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। बहुत मेहनत से ई वीडियो हम सब तैयार केलहुँ हन, ताहि दुआरे अपने सबके कर्तव्य है कि वीडियो के शेयर करू, लाइक करू और कमेंट में जरूर बताउ कि केहन लागल वीडियो। देख लेलिए एहि वीडियो के माध्यम से हम ई देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि अखनो अपना समाज के ई कुरीति जे यऽ से जकड़ के पकड़ने यऽ। अखनो भी छठि घाट बनबै खातिर कतेको गाँव में एहन मारिपीट देखऽ के मिलल हन। छठि घाट खातिर कते माथा फरौवल होइ छै, केस फौजदारी तक भऽ जाइ छै, लेकिन एहन नहि हेबाक चाही। जे गलती एहि वीडियो में ई सब केलखिन हन, लड़ाई झगड़ा केलखिन हन, एहन गलती अपने सब कहियो नहि करब। मिलजुल कऽ छठि पूजा छै, सब आदमी मिलजुल कऽ घाट बनाउ और सब आदमी एकत्रित भऽ कऽ छठि पूजा करू। हम सब अपने लोगन के बस इएह संदेश दऽ कऽ एहि वीडियो के समाप्त कऽ रहल छी। और दर्शक बंधु, एहिना वीडियो देखऽ के लेल हमर सबके जे अन्य चैनल अइ, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre और Dhorba express, Dhorba blogging channel, Chunalal blogging channel, ई सारा चैनल के अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब और वीडियो के जरूर शेयर करब ताकि मिथिला मैथिली भाषा सब जगह पहुंचे और हर आदमी वीडियो के देखे। एक बार प्रेम से बाजू छठी मैया की।